जीवन जे छै से अव्यर्थ जीवन छियै। मूर्ख पति सब स्त्रीके बात मानैए करैए, किन्तु अहाँ तऽ हमर स्वामी छी, अहाँ तऽ अन्तर्यामी छी। हम अहाँके कहब तखन अहाँ बुझबै। यदि अपने हमरा पूछै छी तऽ हम अपना अहाँके आज्ञा कोना देब, आज्ञाके कोना काटब? सुनू, स्त्रीके लेल संसारमे सबसँ पैघ सुख छियै पुरुषके संग सम्भोग केनाइ, आ ओहि सम्भोगमे यदि कोनो प्रकारक बाधा होइ छै तऽ एहिसँ बढ़िकऽ स्त्री जातिके लेल कोनो दुःख नहि होइ छै। एहि सुखसँ स्त्रीके कोनो पैघ सुख नहि होइ छै जे पुरुषक संग ओ सम्भोग करैए, ताहिसँ पैघ कोनो सुखे नहि दुनिआँमे छै। दिन दुना खिन्न आ मक्खी जकाँ भनभनाइत रहल छलथि हँ पार्वती गौरी। अपने सोचू जे हमरा केहन भारी दुःख देने छी। एक तऽ सम्भोग विघ्न भेल, दोसर अपनेके अंश पृथ्वी पर खसि पड़ल, तेसर सबसँ पैघ दुःख ई भेल जे जखन निसन्तान छी तखन हमरा पति स्वयं त्रिलोकीनाथ जकर तकर तकरा घरवालीके बच्चा नहि हेतै। पार्वती कहलखिन जकर स्वामी त्रिलोकीनाथ छथिन तकरा घरवालीके बच्चा नहि हेतै? हम बाँझ भऽ कऽ दुनिआँमे जीव रहल छी, हमरा बच्चा नहि होइए। स्त्रीके बेटा नहि रहल तकर जीवन व्यर्थ छी। जे स्त्रीके बेटा नहि ओकर जीवन व्यर्थ छी। तपस्या, योग, दान इत्यादि नीक कर्म आ जन्मके काज दैत छैक, मुदा नीक बेटा इहलोक परलोक सब ठाम सुख दैत छै। हे प्राणनाथ, अहाँ सर्वेश्वर सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू? कृपा अपने हमरा कहू। पार्वतीक बात सुनि महादेव कहलनि, हे प्रिय, निराश नहि होउ। सब बातके उपाय छै। माघ शुद्ध त्रयोदशीसँ सुपुत्र नामक विष्णु व्रत आरम्भ होइत यऽ आ से भरि साल चलैत रहैए। कहलखिन माघमे जे त्रयोदशी होइ छै से व्रत अहाँ एक साल करू तऽ अहाँके बच्चा हैत। ओ त्रयोदशीएसँ शुरू होइ छै। ओ त्रयोदशीके व्रत केलनि आ खूब खर्च केलनि, खूब कष्टो केलनि छैक, मुदा तुरन्त फल देनिहार एकटा इएह व्रत छियै। अहाँ तुरन्त व्रत करू आ तुरन्त हाथो हाथ फल भेटत। की तऽ त्रयोदशीके व्रत करू, अहाँके तुरन्त बच्चा हैत। चिन्ता नहि करू, अहाँ त्रयोदशीके व्रत करू, हम सब प्रबन्ध कऽ दै छी, सब व्यवस्था कऽ दै छी, तकलीफ नहि हैत। अहाँके बच्चा किया नहि हैत? अवश्य हैत। हम तऽ संसार लए त्रिलोकीनाथ छी, लेकिन अहाँके तऽ हम सर्वेश्वर स्वामी छी। अहाँके बच्चा किया नहि हैत? एकर चिन्ता छोड़ि दियौ, अहाँ बताहि जकाँ नहि करू, अहाँके बच्चा हैत। महादेव कहलखिन पार्वतीसँ। गौरी प्रसन्न भऽ अगिला माघसँ सुपुत्रक व्रत आरम्भ कयलनि। सब विधि समाप्त कयलनि। व्रत समाप्त कऽ गौरी महादेवक सङ्ग कैलाशपर एक सुन्दर निर्जन स्थानमे सुख विलास करऽ के लेल गेली।